15 दिन से काम करते करते हमर हालत खराब हो गेल। आ ये टेंट वाला के बर्तन धो गेलियै। एकटा जे बुढ़िया के जे गप मारे से फुर्सत नहीं होइत रही। मोहब्रिया जीजाजी के कहबै यौ जीजाजी हमरा खाली चीनी आ दही खियाओ। कते दिन लगै छै भैंस बिसैक गेल छै। अरे तरी जेना लगै छै बरियाती आर चलि गेल छी यार। टाइमे के गड़बड़ भए गेलै। कार्ड में क्या गत लिखल है क्या तारीख। हमरा खनिया के जे छै ना पढ़ल लिखल नहीं छै, कार्ड आनै छै। बरियाती भरि से चलि गेलै यार। बरियातिए चलि गेलै। अच्छा चलि गेलै तऽ की हेतै, नता पुरि लेबै आ चलि जाइत रहबै। एक दा गे रमदुलरी गे अग जनकपुर वाली दैया। हाँ भैया देखी तऽ बरियाती चलि गेलो। गोर लगै छियौ। निकर निकर ला हाथ गोर धो ला ला। आ चप्पल हाथ में केला धेने छौ? ओए कहै छियौ ओढ़ना जे छै ना पिछड़ि गेलियै, हाथे में कऽ लए लेलियै। आयो का तो पानि नहि है, सब सुखल है। पैर धोलियै एक छिना बुझली। हाँ आ केना ने भए गेलै चप्पले उनटि गेलै। देखै फेर ला ना चप्पल। तब कथी पिन्हबह? आ ई कथी हो? मैं कहलकै की, हाँ कहलकै जे मोर मेजमान उठना रहते मुल्क सुतै के जगह तोरा नहीं रहते बुआ रे, तो सिरहानी या कमर ले ले कोनो ना पुआर बिछा दिए या भरि राति सुति रहिए। हाँ भैया। हाँ। टेंट वाला है बहुते कपड़ा लेने, कमर बिछौना तन्ना कथी ला लकै लग ला भाई। मैं के बात नहीं बुझै छी। ला हाथ गोर धोला पहिने ला ई पानी ला ला बाबू। हे गे ननैद के बियाह छलो ना। हाँ बरियाती कहिया चलि गेलो? बराती काल्हे गेलै। आ तोहर भौजी नहीं देखै छी बकलेली पढ़ल नहीं छै। हाँ तऽ जा ना मुँह कान धोला गोर हाथ धो के फ्रेश भऽ जाए। हे ई रख तऽ। अरे की भेलै बरियाती चलि गेलै तऽ नता पुरि लेबै खा लेबै चलि जाइत रहबै। ठीक है जा ना गोर धो लिहा। तोहर रहलो ने बरियाती में लड़ाई तड़ाई नहीं ने भेलै दाइ गे? बड़ लड़ाई भेलै, मुँह कान फोड़ा फोड़ी भेलै। कथी कहै छा बिना लड़ाई के कहूँ बियाह भेलै आ बराती एलै। हे तोहर तोहर ननैदो तैने रहो हीरोइन दाइ गे। हाँ एकटा बात कहलियो। कथी? बुढ़िया आंगने में छौ? हाँ होते होई। जा ना गोर हाथ धोला ना बड़ थाकि गेल छियौ हम। हाँ सुन ना आय दाइ हमरा ला नहीं बेसी बुझली। भात कह दे, लाभ के साग कह दे, मरचाई के तरुआ कह दे, आलू चटनी आ नहीं जो एकटा आलू के भूज दे आ एकटा के नहीं जो बैगन के एकटा तरि दे आ नहीं जो अथी अचार जे छौ निमकीन वाला से कनी। पहिने तू गोर हाथ धोआ ना। दाइ गे कुटुम नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। बैठू बैठू। नमस्कार। कहू की छै हाल समाचार? हे थोड़ी का बैठू ना। है ना सुनू ना। हाँ एकटा बात हम कहै छी। बाप रे बाप। हे यौ कुटुम। हाँ अहाँके चश्मा बाप रे बाप बढ़िया है। कतऽसँ मंगेलियै ई चश्मा जे छै ना? हमर भैया एकटा रहै छै। ए मेजमान एलै कुटुम एलै। कोन मेजमान एलो? सब मेजमान तऽ हमरा विदाई भए गेलै, आब कोन मेजमान एलो रे? ओहो गोर लगै छै गोर लगै छै। की मर मेजमान विदाई भए गेलै तब एलो गोर लगै छै गोर लगै छै। कार्ड में जे छै यौ कुटुम, कार्ड में जे छै हम बुझै छै दाइ गे तोरा जे एते पढ़ेलियो लिखेलियो कार्ड में तारीख जे छै से गलती लिख देने रे बुझलखिन? की बुझबै हम? छौ रहै आ छौ के उल्टा 9 देख लेलकै। हाँ तब 3 दिन बाद अलै। हमर बरियाती परसुए गेलै, काल्हि मेजमान चल गेलै। अरे तब तू एलहा। हाँ 6 के 9 बुझि लेलियै। हमर कनिया जे छै ना साबिक में जे छै से नहि ने पढ़बै लोग। अगे my फेर तऽ एलै ना। अरे तऽ आब की खेतै? दही चीनी जे रहै घर में सब कते सामान यानी कते प्रकार के सब सठि गेलै। अरे दही चीनी तो हम जे छै ने अपना हमरा बढ़िया छै दही गे अपना कह त चारिटा भैंस हरदम गाय लगते रहे छै दुईटा बड़ाइए टा छै। अहाँ बुझै जे एकटा बात कहता बड़ाइए टा छै खेने पीने हमरा बहिन के एहन दे छौ गुंडा खा भसुंडा है तरल खा त हिया गलल जा हमर तरल खेल के गलल जाइ छै। एकटा बात हम कहै छी मर रहे हमर बहिन जे छै सुइत के उठे या छाली चूड़ा नाश्ता। एह बाप रे सुइत के उठे दुईटा अंगूर आ दुईटा फल फूल खेने रे कि ने दगे। हां कुटुम हां कनिया दसे बजे कहै छ डरे सियन चश्मा देखी बना चश्मा मैं कुटुम ठीके गप कहै छै। कुटुम एकटा बात अहाँ बिसरि गेलियै। कथी? ताबत दादा मरियो गेल अहाँके आ भैंस जे गछ न रहे से अखन तलिक देल आ छाली चूड़ा अहाँके बहिन सबेरे करत। कोरोना एहन तगड़ा कोरोना आयल रहे हमरा लोग लगे के लोग के तो हमरा टोटल भैंसे के लग गेलै तड़क तड़क के जे मरऽ लगलै ने भैंस कहै छी हमरा तऽ गाड़ी पर लए जाके फेकैत फेकैत तबाह भए गेलियै। एकटा पछुलका दे लेकिन देलकै नहि कोरोना में मरि गेलै लेकिन संभावना नहि एकरा गे हमरा दुआर पर गेलै ने हम मुँह नहि लगबै छै हमरा बड़ मन दुख मन नहि लगबै छै। अरे सुन ने अब बिछौना देखै छौ सिरमा सिरमा लाइए के आयल छौ देखै छी ने हमरा तऽ बुझा पड़ छै माय चश्मा देखी ने डायलो महीना के प्लान फिक्से कर के ने आयल हमरा के जेबै ना एहन बात नहि बात पर चुपा सब मार मार के खिपा पर खटा पर पता टका पर तै दुआरा एलै हैया ओरे आ गेलै तब आ की गमरी हमर भाई तऽ सेहो लेट सेट अलिया हिनकर घर से कहाँ कोई अलैया। हमर भैया तऽ एलै तब आब देलकै 500 टका या गेलै मामा के नाम नहि ला हमर मामा आना उना अरे गरे लोग नहि छै आबै छै जाबेर 500 1000। अच्छा अहाँ यौ कुटुम अहाँ के दरवाजा पर जे कोई मर मेजमान आबैया तऽ पहिने उल्हने दए दै छियै। उल्हन तोर छीछे बागे छ तैने बुझला ना हमरा आर के जना एकर बाप कोई आबै यही ना आबै की बात तो ए हमरा आर के जनकपुर दिसन एना नहि होइ छै एना नहि होइ छै। हमर बहिन के संस्कार देखलियै तुरंत एक लोटा पानि नेने एलियै गोड़ धोलियै सिखाना रे ओहिठाम हम भाय के लए के गेलियै तऽ तोर बहिन देखलको तऽ तोरो देलको। देख छो भैया नहीं एकरा से हमर भाई कमर आई बिछौना सिरमा ले के पार नहीं आ जा भैया एते बेइज्जती होबा ओइसे बना बाप रे बिछौना बिछौना ले के एले सब चीज हमरा बिछौना नहीं रे घर में त खिएबो न करबै एकर चला न खिया देबो के नौता पुर धो चला खा ला हम सब चीज सठि गेलै आ भनसा बनेतै सब ने आई सिरमा कथि ले ले के एलै कमर तमर बिछौना। अरे सिरमा जड़ा महीना के समझ अपन सामान ले संगे में लग के जाय छी हमरा आर के हम के 10 दिन खेला कटा नहीं पड़ते ताना या बिछौना बाप रे तकिया देखी कम। अरे बाप रे हमर भाय एना पजियट के ले के नहीं एतै गेलै न त पुरलकै 500 गेलै खेलकै खट देलकै गेलै। देखियो कुटुम हमरा आर के जे छै से खाय में तकलीफ होत हो कथि ला एना फटर फटर बाजै छी मां लेकिन सुतै में हमरा आर के तकलीफ नहीं छै करै छियै ना अहाँ के पहिले केना छौ लगे छौ बिछौना बिछौना लगायल नहीं नजवानी में नहीं होइत रही के समस्या। हम 10 दिन रहबै आब बिछा के अपन खेबै बिछौन के टेंशन नहीं रह त मैं कोन गलती कहै छै ओकर अथिए छिछा भी ये ना छिछा त लए के आयल छै हर बिछा दोका मरे हमरा से दिन नाता पुर दियथिन दग ले मैक दिए सस का आ सुन 10 टका दगे सुन ना बड़ धनी आ 50 टका भाड़ा लगते बुझली 50 टका नहीं छौ त दे ने हमरा पैसा तोरा दे देबो अभी त ठीक रुपया 50 रुपया तोरा दऽ देबो भाड़ा ला। 10 टका नाता पुरलकै 10 टका नाता आ बहिन के कहै छै 50 टका दे हमरा भाड़ा लगे कहियो काल घट जाइ छै लोग का ए मैं हमर भाई त 10 रुपया दऽ दऽ मोल छा छै रे नाता पुर के रिश्ता बचै ने हां आ यहाँ के भाई त एके बार 500 1000 दे दिया 3 गो 4 गो नौते में नहीं अबैया। ए ओ तेहन नहीं छै हम कमती में तेहन नहीं छै कि 5 टका पूरे छै लेकिन सब ना पूरे छै। ए बेटा हम जाइ छौ तू तकलीफ न मानिया हम फोन पर बात करू ए छोड़ू बुझ गेलियै हमर के कते मान सम्मान करै छी करती बाज दल के त हां क्या देखत नहीं 10 टका नोटा आ 50 टका एकरा भाड़ा देता ओही ना हमरा कुटुम ओने तू टेंशन नहीं ले ते बेइज्जती होय तोरा चश्मा देखी नाचा देखी 10 टका चश्मा देखी ना पहिने ये लै न फेर त ये लै न चल जाबे कुटुम करत बुढ़िया एकटा बात बुझ लियो हमरा भैया के तू त बेइज्जती कर छी तोरो भैया तू त बेइज्जती हमरा के कुटुम बियाह में एहन एकोटा तू अपना कते धौ धौ करबी। हमरा आर के समाज में एना नहीं होइ छै। मेजबान जाइ छै ओकरा भगवान जकाँ मानै छै, अहाँ जकाँ एना नहि झाँ झाँ करै छै। दाइ गे जाइ छियौ, नमस्कार नमस्कार। ओए तोरी अहाँ न रहै वाला नहि छै। बूढ़ पुरान छै भास गेलै। खाना सुन लिअ तब थोड़े जा जा। ताना बिछौना ले लेलकै हँ आ ये ले जाइ छै 10 दिन खा 10 टका तोरा संग नी बुढ़िया गे तोरा बज्जर खसौ तोरा भाई जल्दी ने त 12 लग झरका के बेलगो कलरिया जोगा केना ये एक त एले कहिया कहां पर जते क कनिया ने छै ओते क लहठिए मांगे छलै। 50 टका भाड़ा दही आ 10 टका नाता कोई देना छै कर कुटुम एते रे कोई एले बुढ़िया तोरा ना हमर भाई सेवा 10 रुपया द के ना रिश्ता निभाबे बुझली ना। तोर भाई 5 रुपया दे घूर कनी अभी हो इंजीनियर छै हमरा बुझलिए ने होत प्रोफेसर छै मास्टर छै आ 10 टका नाता या 50 टका भाड़े लागे दे बड़ा कते रहै। एहन एहन दू चारिटा कुटुम भए जेतै त बस डीहो बेच के जाय पड़तै एहिठिना। आ न सिरमा बिछौना ओकर my calendar देख क बड़ा कते रहै छै बड़ा बड़ा बाली ओकर सब चीज वेशभूषा देख क लगै छलै हमरा त कहियो शंखा 6 महीना के प्लानिंग करि के आयल होतै। कहियो जोहो उगरल पुगरल छलो घर में असन बेसन चीनी दही चूड़ा मुड़ी और सब सुन के के जैतिए। अपनो के चलि जैतिए काम में नहीं रहतिए तखन एकर भए जैतिए बनि देतिए। त भागे वाला कहै छलिए my बूढ़ या बियाह भेल बेटी के लए लै छै सामान हम जाइ छी त भागे हम घरे में छलिए my नहीं त उ रहि जैतियो जैतियो नहीं। एकटा गप कहियो गौर क्या करे ना सुनी ना अते कुटुम छो बाप रे मानव करतो एहन कुटुम एकोटा हमरा दुआर पर नहीं एकोटा नहीं छै। हमरा जमे के लोग नहीं देलकै त 500 टका गोड़ लगाई देलकै 600 देलकै 1000 रुपया हिया 10 टका कहलकै की जा बाड़ा के रे बाड़ा नमूना छै।